बस 2 मिनट रुकि जाओ, तपने छियै एकरा और के तपने रह गयो। आखिर तक केकरो बेटा छियै ने रे। लाली गे दाइ, देखियौ घरोमे नहि छै, घर खुलले छोड़ि देलकै। हम गेलियै ओते बर्तन तखन से माजि लेलियै हन आ कपड़ा धोलियै आ कहलियै दाइ गे एहिके झाड़ू वाड़ू लगा देलियै, कहलियै नीप दिहे, आ से बाते नहि समझलकै। हँ भऽ गेलौ तोरा टूट करना की की करियौ घरमे बैसल बैसल की करियौ? ओना ई तरकारी काटल छै ने बनैलही आ नहि जे छै से एहिके कहलियौ नीप ले, एहिठाम देखी केना लागि रहल छै, पूरा चट्टा चट्टा मे मट्टी मट्टी। बाते नहि समझ रहल छी। अब ई काज सब हम करियै? इएह भाई बात के भाई कते जे छै से बात कहैत रहै छै, कते कहैत रहै छै जे लाली के नहि समझाबै छी, कतऽ अंगना घर से भेल बुलै छौ, भए गेल। समय साल खराब छै। सुन ना। की? काल्हि हम अबै छी कनि भेंट कर। तोरा मना दै छियौ ललिया, तू बात नहि समझि रहल छे, लेकिन हर समय भेंट भेंट कहि रहल छी आ जाइ छी, आ एक दिन जे छौड़ा सबके पता चलि जेतै तऽ तोरा तऽ गंजन हेबे करतौ आ तोरा साथ हमरो हेतै। बात नहि तू मानै छै। हमरा सबके पता चलतै तहने ने, एते दिन से पते नहि चललै। सुन ललिया, नहि अथी करै छै, एहन हेतै ने तऽ आब तोरा जे छै से शादी विवाहके हम बात चलै छै, मौसीके फोन अयतै तऽ कहबै। आब ओहि छोड़ासँ मिलनाइ बन्द कर। मिलनाइ बन्द कर? हम मिलै नहि छी तऽ हमरा नहि भूख लगैए नहि प्यास लगैए, तू बुझै छी? बाते नहि समझै छै, भूख लागै छै, प्यास लगै छै। कइने देर में अबै छी, सही में हमरा हम ओकर नहि देखै छी ने तऽ जानि हमरा जेतै मोन नहि सब। लगै। बाप रे बाप, टोला के लोग सब जानते तऽ कहते जब एकर माय जानै छलै तऽ माय छै सतखलरी तब ने बेटियो सतखलरी भेलै। ककरो नहि मालूम छै कि हमरा माय के बुझल छै हमर चक्कर चलै छै मंगला छौड़ा। तोरा पता छौ दाइ, हर जगह जे छै से सब कहैत रहै छै जेहने माय तेहने बेटी। आइ केहनो हम अच्छा रहबै लेकिन तैयो जे छै से तुरंत कहतै माइए मोन बढ़ेलकै ने, माइए कहलकै हँ। तोरा साथ साथ हमरो जे छै से गंजन हेतै आ हमहूँ बेजती हेबै। नहि जाइके छौ, तू घर जो। किछु नहि होत। जो घर जो, घर जो, हम कहै छियौ जो घर जो, हम निपका हम आबै छी, जो। बाप रे बाप, ई छौड़ी बाते नहि समझि रहल छै। जखन होइ छै तखन जे छै से ओ छोड़ासँ मिलै लए चलि जाइ छै। कथी रखल छै ओहि छोड़ामे? दिल में दर्द सा जगा है, कांटा सा कहीं चुभा है, मोहब्बत ये नहीं तो क्या है, हो हो हो। फेर नहि आयल छी। काल्हिखन कहलकै कि पहिने आके ठाढ़ रहू एतऽ। सब दिन हमही इंतजार करियै ओकर। की जाने ई दुनू दुनू कोई के नुका नुका के मिलल कहिया बंद होती से नहीं जा। चलि की एली? नाराज छी की? नाराज नहि छी। तऽ फेर? अहाँ लेट कऽ दै छी ने तऽ हमरा तामस उठे। अरे लेट भऽ जाइ है, करे नहि छी। हमरा भरि तऽ कोशिश करै छियै कि अहाँ से पहिले हम यहाँ पर आबि जाउ, लेकिन की करू। एकटा बात कहू? कहू ने। हमरा मनमे खटकैए ई बात। हमर माय कहै छलै कि मौसी एकटा लड़का हमरा लेल देखै छै, बियाह दानके बात करै छलियै। देखियौ, ई की बाजि रहल छी अहाँ? अहाँके मायके तऽ सब कुछ पता है ने हमरा बारेमे, अहाँ बारेमे, कि दुनू आदमी एक दूसरे से प्रेम करै छी, तऽ फेर केना दोसर जगह लड़का खोजी? एहिके मतलब अहाँ हमरासँ प्रेम नहि करै छी? हमर माय जनै छै, हमर भैया सब नहि जनै छै आ नहि टोला मोहल्लामे कोइ जनै छै कि अहाँके हमर चक्कर चलैए। तऽ मायके कहबै ने कि भैया सबके समझायत, कहते जे एना एना बात है जे लाली ओकरा से देखियौ। प्यार करे जे बियाह करा देबे करै छै। कोनो औरतके माथ पर ओकरा पतिके छाया रहै छै ने तहने ओकरा बल भेटै छै। हमर बाबू तऽ बच्चे रही हम तीनू भाय बहिन तऽ बाबू हमर मरि गेलखिन। माय कहुना कहुना कऽ के हमरा सबके पोसले पालने छी आ माय जे भैया सब पर चढ़ि के बोलतै तऽ बस। सुनू ने। हँ। हम अहाँसँ बियाह कऽ लेब। अगर अहाँके मायके मारत पीटत ने तऽ कहबै अपना मायके जे हमरा घर चलि आबै, एहि दुआरे कि हमरा माय नहि है आ साउसो ओनाहितो माये समान होइ है। जहिने माय तेहने साउस। से ने। की? ठीक छै, लेकिन चोरा नुका के बियाह करबै तऽ गाँवके लोक की कहतै? अहाँ घबराउ नहि। अहाँ हमरासँ प्रेम करै छी ने, तऽ फेर घबराइ कथी लए छी? प्रेम तऽ करै छी, हमर माय सेहो जानै छै। एकलौती बेटी छी, ताहि लेल अखन तक ले पेटेमे ई बातके रखने छी, भैया सबके मालूम नहि पड़ऽ देबै। लेकिन मालूम पड़तै तऽ हमरा सङ्गे सङ्गे हमरा मायोके नतीजा भऽ जेतै। ओ ई सब टेंशन हटाउ, बुझलियै? दिल में बसलौ अहाँ, धड़कन में बसा लिअ। दिल में बसलौ अहाँ, धड़कन में बसा लिअ। अहाँ रानी छी हमर, राजा बना लिअ। बसलो अहाँ धड़कन में बसा लिया। सुनू ने, आब किछु एहन करू जे जल्दी से ने हमसब मतलब ई चोरा नुक्की से भेंट करऽ से मुक्ति भेटत। किछु नहि, हम तऽ कहै छी कि अखने अहाँके मांग भरि दै छी। अखन नहि जाइ छी, मायके कहबै की? हँ, मायके अहाँ पुछबै, माय की कहै नहि कहै, तकर बाद अहाँ हमरा कहब। 24 घंटा हम हाजिर रहब अहाँके। ठीक है, बाय। आ एकरे तरकारी बना लै छी। ना गे, ललिया कहाँ? घर में छौ। केना तू हरदम घरमे? एकदम लगै छै अचकाइत आबैत रहै घरमे छै। की करे? कथी करै छै? कहाँ घर? रे बाप। हाँ? जब अंगना में आबै छै तऽ एको बार ओकरा अंगना में नहि देखै छियौ, हमेशा अंगना से गायब रहू। रहै हो कतऽ? कतऽ नौकरी करे हो की? रे, नौकरी केना कहै छै? कतौ गेल हेतै, धिया पुता छै, कतौ सखी बहिन पालन घुमैये लए, तऽ एना एनी करबै? टाइम जखन आबियो घर में तखन तो घर से गायब रहो। सुबह हो वएह काम, शामो में आउ तो वएह काम। हाँ? छोरा पगला जैते माथा। हम पगला गेलियै? हँ, तोरा सबके माथा खराब भेल रहल। पता नहि, हमरे उल्टे दोष दिअ तऽ हम पगला गेलियै, हम पगला गेलियै हन। आबे दे छोड़ी के, आबे दिअ ओकरा, टंगरी हम तोड़ दै छियै। हँ माय, कान खोल के सुन ले, आ कहियो ऊँच नीच भेलौ ना तऽ सोचि लिहे, ओकरा तऽ मारबे करबौ आ तोरा की दशा करबौ तऽ तू ही जानि लिहे तू। जाइ छियै कनि टोल पर से घुमि कऽ आबै छी। तेरे रास्ता यौ। की भेल? बड़ी सीना तानि कऽ जाइ छी यौ। हाँ, सीना न तानू तऽ अहाँ, नहि तऽ घोघ तानू। कहू ने, घोघ तानू। हम औरत छियै तऽ घोघ नहि तानबै? हम मरद छी तऽ हम सीना नहि देखायब? यौ बौआ। आय। कतेक अहाँके समाद भेजली हन के आदमी दिया, लेकिन अहाँ एको बेर हमरा से भेंट नहि केली हन। घर पर कहाँ रहै छी हम? देखलियै ने, अभी तुरंत खाली आयत फेर झटके तऽ ओहिला जाइ छलहुँ। काज हमरा बहुते रहै छै। आ बड़काके कोनो बात हमरा कहैके हिम्मत नहि होइए, बुझलियै? किया तऽ ओ दोसर मूडके लोक छथिन। अहाँके माइयो देखै छियै, तेसरे मूडके लोक छथि जे हरदम लड़ऽ झगड़ऽ लगती हमरासँ, तऽ हम ओहि दुआरे नहि कहलियै हन। अहाँके एगो बात हम कहऽ चाहै छी, बुझलियै? कहू कि नहि कहू से पहिले कहू। बाजू ना, जा बाजैमे की है, बाजू ना। हम अहाँके ई कहै छी जे अहाँके जे ई ललिया बहिन अछि, हाँ, से जे ई सौंसे जे गाँव घरमे जे ई गुलुर गुलुर भऽ रहल है, गुलगुल हर जगह ई बात फैलै है, से नीक बात छै से कहू पहिले। हमर ललिया बहिन? हाँ, अहाँके बहिन नहि यऽ? अहाँ एना आश्चर्य भऽ कऽ बजै छी, हमर ललिया बहिन तऽ हमर है, लेकिन अहाँ ई बात बजलियै किया आ केना हमरा बहिन पर आँच लगबै छियै? अहाँके हिम्मत केना भेल से कहू ना। आ यौ, एतेक जोरसँ जे अहाँ बजै छियै, हिम्मत केना भेल? हाँ तऽ आओर की? सुनू ने, नहि अहाँके की सुनतै ये, की सुनतै? कते जोरसँ बाजै छी अहाँ। यऽ अहाँके बहिन ओ मंगला जे है, ओकरा संगे हरदम देखै छियै रहैया मिलैत जुलैत। हाँ, मिलैत जुलैत रहै छै, सएह कहै ला चाहै छियै ने? कहियो ने हमरा मिले के है मंगला साथे तऽ दोसरा के आँच लगबै छी। हे, जुबान पर हे, अहाँ जुबान में ताला लगाओ। बुझलियै? एना जे बाजै छी, आइ हम कहली हन अहाँके तऽ हमरा कहै छी अहाँके मिले जुले के मन होइया, आ काल्हि भने जे कोनो बात विस्फोट हैत, दुनिया समाज जानत, गाँव घिनायत, तऽ नीक लागत? आ घिनाते, हमर घिनायत। से कहू। अहाँके ने घिनायत ये, हमर घिनायत। केना लड़ै छी यौ? लड़ब ने। नीक बात कहने सही में लोग गारि सुनै छै। समाज में नीक बात कहै के जुग आइ काल्हि नहि छै, हम बुझै छियै। रास्ता पेरा कोई चलत, छम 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 गेल, टोक देलक, ओकर घर के ओकरा घर, ओकरा घर के ओकरा घर चुंगली ना। कुछ कहै छी तऽ बड़ा अभिये हम जात रहे तऽ सीना तान कऽ अहाँ घोक टांग कऽ जाइ छी, हम रोकलियै अहाँके एहि कहानी के दुआरे। नहि जेबै तऽ कथी करबै? अहाँके जे कहली हन तऽ हमरा 10टा बात कहि देली हन, लेकिन ये तो अपने साथ भातरी छै कि ये तो अपने खेलाड़ ए, छै तू कि। अपने सब काम बात कराय छै, दुर्भाग्य ने कारू। भरल नहि देखै छी? कहै छै ने, आँय? कहै छै। ठीके कहै छै, आइ काल्हि उचित बात कहै के जमाना नहि छै। आइ नीक बात कहलियै तऽ हमरा उल्टे गारि पढ़लक। काल्हि भने जे निकलतै, ढीर पेट हेतै तऽ बुझतै केहन होतै। कते गंदा छै। कहलियै दाइ गे, जो कल पर जा कऽ एकरा कनि खींच दही। नहि ने सुनतै एको बेर। बा देखी, एके जो ने ओतै सरफ छौ, खींच। छोड़ ने, बादमे खींचाइते। देखी, सुनले, खींच दे तऽ ओहिपर बैठ गेली। कथी तोहर बात हरदम हमे सुनैत रहियो, एते कहानी आँय? लगै छै पूरे गाँवके तू जे छै से मामा बनि गेल हन। कहलियौ की? कथी? जे सब किछु तऽ तोरा बुझले छौ। हाँ तऽ बुझल छै, तऽ की कहऽ लए चाहै छी, कह ने। तू तऽ हमर जिंदगी लगै छै आब नरक तू हमरा बना देने। अहुना माय, हम तोर बेटी छियै तऽ आइ ने काल्हि तऽ सासुर जेबे करबै की? हाँ तऽ तोरा कहै के मतलब कथी? हमरा कहऽके मतलब छै कि हम जकरा जनै छियै नीक जकाँ मिलने जुलने छियै, हमरा पसन्द छै, हम प्रेम करै छियै, ओकरा सङ्गे जे हमर बियाह भऽ जेतै कते नीक होतै। तोहर दिमाग सठिया गेलौ हन। हमरा जे छै से सोचलासँ चलतै कि भाय दूगो छौ, आइ बड़ भाय जे छै से बाप दाखिल होइ छै। ई प्रश्न जे छै से भाय लग बजी जे कुट्टी कुट्टी के काटि कऽ राखि देतौ। तू तऽ जानै छै ने कि हम जानै छियै, लेकिन तोरा हम कहै छियौ आब ओकरासँ मिलनाइ जुलनाइ बन्द कर। आब शादीके बात चला रहल छियै, तोरा ओकरोसँ नीक जे छै से रिश्ताके बात चला रहल छियै, तोरा ओकरासँ नीक घरमे बियाह कऽ देबौ, आरामसँ रहियै, कोइ टेंशन नहि। एते दिन से तोरा तो मालूम चलो कि हम ओकरा से प्रेम करै छी, आब बात बहुते आगाँ बढ़ि गेलै। आगाँ बढ़ि गेलै तऽ लल्लू पंजू घरमे तोरा हम बियाह करियौ। आ ओकर बाप माय केहन छै से पता छौ? ओकर माय तऽ एहन नंगटिनिया छै जे तोरा बास हुअ देतौ गे। ओकर बड़की पुतहु हकाने लोर कानैत रहै छै बेचारी, तऽ भीन भऽ गेलै। आ भीनोमे जे छै से ओकरा खाय पर आफत करै, तब नहिरा ओगरने छै। इएह रहू तऽ हमरा पहिने ही तू हमरा मना कऽ देने रहिते ने, पहिने ही तू हमर हाथ दऽ के पाछू घीच देने। लेकिन सुन ललिया, हम तोरा शुरूसँ मनाबै छौ, लेकिन तू हमर बेटी छै, तू जबरदस्ती नहि हम मिलबै, तऽ हम कहलियै जे तोरा खुशीमे खुशी, तऽ हम मिलऽ जुलऽ देलियौ। लेकिन आब हम कहै छौ तोरा नहि जाइके छौ ओकरा लग, चल घरमे जो, नहि मिलेके छौ। नहि बात मानबै? नहि। ठीक छै, नहि मानबै। कतहु छोरा देखै छियै, बाप रे, हरदम गुस्सेसँ भरल रहै छै बड़का छोरा, कखनो नहि जखन हे ललिया कतऽ छौ गे, हे ललिया कतऽ छौ, की लगै छै हमरे उठा कऽ पी जैतै। ठीक छै, तऽ हम जाइ छी, ओकरा कहि दै छियै। फेर ओकरा केला जेबही कहै ला? ओकरा मिलै ला केला जेबही? नहि कहबै तऽ ककरो बेटा छी, किछु कऽ कतौ लेतै, नहि मरि जाइके जायत। छौ, जो घरमे जो, हम आबै छियै कपड़ा धो कऽ, जो घरमे जो। एकरा हम खींच कऽ सुखा दै छियै, जो घरमे रह, नहि जाइके छौ कतौ। कहऽ पड़तै ओकरा, तकरा बादे किछु भऽ सकै छै। मना करैके रहू तऽ पहिने कऽ देने रही। कतऽ रहि गेलै लाली? टाइम दऽ दे है, छोरी घरेमे नुकायल रहै। ओकरा समझैके चाही कि समय पर पहुँच जाए अच्छा रहे। आबि गेली? हँ, आबि गेली। एना केला हाथ झमारै छी? किया नहि जमारू? की भेलो? इम्हरो से मजबूर छी, उम्हरो से मजबूर। हमरा किछु समझमे नहि अबै की करू। काल्हि खन हम दुनू जे गप केने रहियै कि जाइ छी मायके कहबै बियाह दान ला, हमर माय मुकरि गेलै। कहै छी नहि करऽके छौ तोरा बियाह ओकरा से। तो तू कथी सोचली? हम अहाँसँ पूछै छी की करबऽके चाही? कुछो नहीं। हाँ। दुनू आदमी साथ जीवे और साथ मरबे, की बुझली? हम तऽ कते दिन से कहै छी कि चलू यहाँ से हम भागि चलै छी। गांव समाज के लोग कभी भी एक नहीं होय देतो दुनू आदमी के, एहि दुआरे कि प्यार मोहब्बत के खिलाफ है गांव समाज के हमरा लोग। ई नहि और नहीं तो समझमे दुनू आदमी एक गांव के छियै ना। ई नहि समझमे अबैया कि एक दोसर के जिंदगी में लोग खुश रह चाहै छै। जिंदगी अनमोल छै, कहुना कऽ के दू पल के जिंदगी खुशमे बिता ले इंसान, दोसर के की जाइ छै? जहन हम अहाँ संगे खुश छी, अहाँ हमरा संगे खुश छी, तऽ ई गाँव मोहल्ला जिला जवार माय समाज की होइ छै ई सब? उहे तो बात है। गांव समाज में अक्सर कोई भी प्रेम का एक दूसरे से प्रेम करे है ना, तो ओहि के बीच में चलि आबे जात पात ऊंच नीच, ई सबके हमेशा खतरा ओकरा लिए बनल रहै छै। दूटा प्रेम करऽ वाला के पाछू न जाने कि कतेक दुश्मन लागल रहै छै। की करब? जल्दी से कोई निदान करू। हम कहुना कऽ के माय हमरा घर में बंद केने हम चलिए, की करब? कहै छली घर से बाहर नहीं सुनू, निकलिए। हम की करब? हम तऽ कहै छी बियाह कऽ लिअ, बस, आओर कुछो नहि। हम अहाँके मांग भरि दै छी, ओहिके बाद शादी करैके बाद जे होतै से देखल जेतै। मांग भरि देबै? एना शादी करऽ के रहिती तऽ कहिया कहने नहि रहिती किछु तऽ आओर। की कहै लए अहाँ चाहै छी? आँय, हम अहाँके छोड़ि दू, अहाँ हमरा छोड़ि दू? सुनू ने, सबसे नीक रहतै कि हम दुनू एतऽ से कतहु दूर भागि चलै छी। तऽ जे करू, दुनूमे से एकटा करू। ओतहि बियाह कऽ लेबै। या तऽ अखन अहाँ हमरा किछु साथे दिन बियाह करू। बीततै, सब ठंडा भऽ जेतै, तकरा बाद हम आ ओतऽ आयब। ना गे, गे हमारा हमारा। रे, कथी होइ छौ तोरा दुनू भाई के रे? तू घर के काम खाली भर दिन करते रह और कुछ सुझाई छौ कि हम ना नहि सुझाई काम छौ? करबै तऽ तू सब करबी? दुनू भाई तऽ जे छै से खा लै छी, आब कतऽ कहाँ रहै छी टंडेली दैत, की कहै छी? हम सुन ना, हम बहुत बड़का बात सुन लियो हन। बड़का बात? हाँ। कथी रे? उहे ना हौ अपन के गांव के जे सौंसे जाइ छौ ढोरोल पिटैत रहै छौ। ओ चुगलैया का? हाँ, वो हमरा कहलक, रास्ता में हम जाइत रहली काम करे ला तऽ हमरा टोक देलक, ओकरा से हमरा माने बुझी ना गाड़ी घोड़ा पर सब भऽ गेल। है तो धोछिया के निराशी के ई मजाल जे कतौ काम पर जेतै हमर बेटा तऽ टोकि देतै ओकरा तऽ से ने से कऽ देबै निराशी के किया टोकल हम गाड़ी देलियै ओकरा, ओ हमरो खूब गाड़ी देलक हन, बुझलही? तखने हमरा मन न करैत रहे काम करैके तऽ हम भागल अलियो। भरि गाँव के लबरी छियै। लबरी तऽ है तऽ है, लेकिन ई बात जे कहलक तऽ कहलक कैला? कथी कहलको? अपना ललिया दिया जे बोललकै उ ललिया से दिया? बोललकै केना? ओकरा हिम्मत केना कहलकै जे ई बात बोले के? कथी कहलको ललिया दिया? कथी कहलकै? दुनू के फसल वाला कहानी बतलको हम मंगला के साथे ई बात। रे मिया के मिया, रे छोरा, ई बात हमरा नहीं पता, लेकिन एहन तऽ जे छै से हमर बेटी भइए ने सकै छै। तोहर दिमाग खराब भऽ गेलै ओहि लबरी मौगी के बात पर तू एते कूदै लए एले हन। एहन नहीं छौ अपन बहिन। आ भैया कहाँ गेल गे? ओहे घरे में छौ। भैया हो, ए तू कोभर में घुसल रह ना, कोभर में। अरे हम अंदर में छले काम करै छले। की हाँ, भेलै? काम कथी ला करै छै। गुदुर भरि गुदुर दिना करै छले? सुतनाइ से फुर्सैते नहि होइत रहै छै। की भेलै? बात भेलै ई जे अपना गांव में अपना के कुछ पता न है, आ लेकिन गांव में हल्ला भे गेलै अपना बहिन के बारे में। अब बताओ एते बड़का इज्जत है बर्बाद हो रहल है हमरा, आ माय है घर में रहै छै से एको बेर बोलै छै हमरा जे हर बउआ एना बात। पहले ही माय के कहै छलियै कि जब भी हम घर में आबै छी तऽ उ घर में नहीं रहै है। अभियो देखी एते देर से हम घर में छी आ उ कत्ता है कत्ता नहीं। तऽ तू हो बोलला हमरा जे हरे बउआ एना एना बात होइ छै। अरे हम तऽ कते बार एकरा की कहबू तू? केलियौ हन। कथी के हाँ, हल्ला चाची। करे जाइ छियै? इएह जे छै से हमरा बेटा के अहाँ रास्ता पेरा टोकैत रहै छी आ झगड़ा लगबैत रहै छी। आइ सत झगड़ी? हम झगड़ा नहि लगबै छी, हम सही बात हकीकत बात अहाँके कहि रहल छी, बुझलियै? कथी अहाँ जे छै से कहि रहल छी? अखनो अहाँके बेटा हमरा एला 100 गारि पढ़ि कऽ, लेकिन बेटी उ बीड़ी दास के जे देखै छियै बाड़ी छै ओहिमे कोइ नहि जाइ छै, दुनिया के जंगल छै, ओहिमे बेटी सब दिन जाकऽ मिलै जुलैया, एक एक घंटा बैठैया रहैया, गीत नाद गबैया। है से तऽ नहि देखै छियै दिमाग अहाँ खराब भऽ गेल हन। एहन बात आँय? हमरा बेटी के कलंक अहाँ दऽ रहल छियै। मंगला छौड़ा साथे हे या माय। कलंक दै छी बेटी के हम। ओकरा की अथी डांटे छै? उ सही कहै छथिन। उ सही नहि कहै छै। ई सब झगड़ी छै नहि घरे घरे जे छै से सबके झगड़ा लगै छै। देखी माय। केकरो सास पुतोह में, केकरो बेटा माय में, केकरो जे छै से बेटी अथी दुनू भाई बहिन में, सबके सब झगड़ी झगड़ा लगबै छै। भाइयो अहाँके गाड़ी लके माइयो है उल्टे उल्टा फेज है माय के। हम ना माय सुन ना, देख ओकरा तऽ सींग तऽ नहीं निकलल है कि बेफालतू के तऽ अपना घर पे ना कहेला। अपन दाई के अंदर कुछ कमी हो तब एले हन कहेला। आइ अहाँके बुझलियै बहिन ना? सुनू आ ना। हमरो शक होय है। रे कथी कमी छै? कहाँ कुछो कमी अरे छै? आइ हम तऽ कुछो अहाँके नहि देखै छियै। बहिन आ आइ तोरा के हमरो समझेतौ? बेटिया जाधि भेल, बुझलियै? हम अहाँके कलंक समझा दैया तू। नहि बात हम एलियै। बुझली अहाँके। हमहूँ गुस्सा में जाय अथी टोक देलियै तऽ गुस्सा में कुछ कह देलियै, अहूँ कह देलियै। अच्छा ओ बात के छोड़ू, अहाँ अपना आँख से देखलियै? देखियौ बौआ, अगर अहाँके हमरा पर विश्वास होइया तऽ हम आँखि से नहि देखलियै हन, हम ककरो बेटी के नहि देखलियै तऽ हम ई चीज कलंक नहि दऽ देबै, किया तऽ हमरो पक्ष में भगवान बेटी देने या। लेकिन चलू अहाँ अड्डा पर, हम देखा देब जे सब दिन अहाँके बहिन जा रहल है ओतऽ। एक सब दिन की झगड़ी कहै लए, बुझलियै? गे my सही कहै छथिन ई। हाँ सही कहि रहल हमरा छी। तऽ पहिले से डांट होय है कि एना आब होय है तऽ घर में। जे ई आँखि से नहि देखलकै हन आ तब कान से खाली सुनलकै हन आ दौड़ल पूरा के गाँव कहै में छै झूठ बौआ, के साथ। हम जतऽ निकलै छियै सब कहै छै ललिया मंगला अच्छा, के तू- ओतऽ देखी के जो ओहि बाड़ी में हेतै, ओकरे बाड़ी दास के बाड़ी में हे ओही ठिन हेतै मंगला ललिया। दुइए टा के बात गाँव में भऽ रहल यऽ, तेसर चारिम के बात नहि होइ छै। औ, अरे तोरा- ओकरा की, उ लड़का तऽ आवारा है, लुच्चा है, लफंगा है। ओकरा तू की कह छौ आवारा है लुच्चा है? जब तोरा डांट बुझाइ छौ आ ई बेचारी कहै छै आ तू जे कह रहल छही जे कहला ने जाके स्पॉटे पर देखबै जाकि बात सही है कि गलत है। हाँ आँय? हाँ। लड़ाई झगड़ा छोड़ दे, चल चलू। चलो तो अरे नहीं तोरे चल लगे। चल ए, चल आबै छी। दुनू छौड़ा गेलै हन तमसायल आ ई मौगी तमर तमर कऽ के लगलै हन। आइ जे झूठ खाली, हे भगवान एकदम झूठ भऽ जाय ओतऽ हमर बेटी नहि होय तब एहि मौगीके बढ़िआँसँ आइ जे छै से मरमैत हम कऽ दै छी। सुनू ने, की? हमरा दुनूके भागऽके अलावे आब किछु नहि बचल छै, कोनो रास्ता नहि छै। चलू ने आइए चलू, टिकट कटा लेबै, बस बस से निकलि जेबै बाहर। बस से हम नहीं जाए, तऽ ट्रेन से निकलब। तऽ ट्रेने से चलू। बस से टोला पर के छौड़ी जे दूगो भागल रहे से धरा गेली रास्ते में। चलू दरभंगा चलै छी यहाँ से। हाँ। दरभंगा स्टेशन पर टिकट कटाब दिल्ली के आ दुनू आदमी निकलि जायब। की कहलिए कि की? हम अपन किछु कागजात रख लियौ, सर्टिफिकेट ई सब। हाँ आधार कार्ड लेके रख लिया, अरे! सर्टिफिकेट वगैरह सब ये सब रख लिया, ठीक है। ओहि बाद दुनू गोटा हमेशा हमेशा के लिए आजाद भऽ जेबै, बियाह कऽ लेबै दुनू गोटा की? कते नीक होतै। एक दूसरे के पति पत्नी भऽ जेबै। सर कही के एकरा बान्ह बान्ह एकरा। बान्ह एकरा। के बाजा बजे निर्लज एकर लाज शरम नहि होइ छलै आया जे हमरा जे छै से बेटी के मिलै छलै हम नहि दोसर गाम में छलियै आँय? नहि मारू हम कथी केलहुँ हन अहाँ सबके लेकिन तू हमर प्यार बात केला मानै कोई गुनाह नहीं है एक बेर हमर बात मानै छलै प्यार मोहब्बत मार देबो जान से जिंदगी सीधा। हमरा जिए के या हम ककरो संगे खुश रही तो सब किया कबाब में हड्डी बनै छै देखलो छने हां भाई मर गेलो बाप मर गेलो भाई मर गेलै तऽ की भाइये बाप अगर शादी कऽ दैती माय बाप शादी कऽ दै छी आ तकरा फांसी लगा के मार दै छी सासुर में तऽ 2 महीना तऽ खूब कनै छी ओकर माय ओकर भाई ओकर भौजाई अच्छा। तकरा बाद बिसरि जाइ छै पता ला सुनी दुपाई के आइ के छोड़ी केना की एना भाई सबके बोलते माय देखिए बाप बात कऽ दै- सुनही तू माय बाप कऽ दै छै आ तकरा बाद सासुर में कोनो दुख होइ छै घरवाला मरि जाइ छै कोनो ने के हादसा ओकरा संगे होइ छै तऽ कहै छै कि की करबै विधना के लिखल रही तोरा नसीब में इएह रहू कह के अपन अपन पल्ला झाड़ लै छै माय हां अहाँ तऽ हमरा दुनू के प्यार के बारे में सब कुछ जानै छलियै तऽ अहाँ किया नहि समझलियै दुनू बेटा के बाप रे देखी आब देखी केहन में निकल रहे भगवान बेटी के दलाली करे छलै आ लोक के गारि पढ़ै जानै गारि छी। पढ़ै छलै पता आब गांव के लोग सुनते तऽ की कहते समाज के लोग की हमरा सबके? बुझबही के किछु न जानत रह गे गे तू तू जो हट तू हट तू घर चल जा, घर पे बतेबो हम। My साल my तो साला, साला कहीं के तोरा मार देखे। ये मार देखे। नहीं मार। भाग यहाँ, भाग। मारा लड़ाते बांस ना बसते बसरी हां सार के गर्दन चाप के मार दे चुप तू। तू चुप रह नहीं तो तोरा हम जान से मार देबो मर जो तोरा हम घर पे बतेबो हम तू ललिया नहीं मारो ना गे गो भाग यहाँ से। हो, चल चल दमन हो चपने छियो दमन हो बस 2 मिनट रुक जा चपने छियो एकरा और के अरे बउआ रे छोड़ दे रे, ना रहते बांस आ ना बजते बसरी आब रे बउआ कथी ला मारि देली रे तू घर से यहाँ से निकल जो जे हमरा सब करे दे करे दे नहीं तो तोरो हम जान से खत्म कर देबो हम अरे आप की सोचे छ आप सब एक नहीं हुआ देले तू सब तू की बुझे छै एकरा खत्म कर देली तऽ हम कतौ और बियाह दान कऽ लेबो हमर जिंदगी कतौ और बस जेतौ कतौ नहीं बच सकै छौ आ तोरा सबके ना छोड़ा वाला नहीं छियौ जहन ही हमरा जिंदगी में नहीं रहलै तऽ तोरो सबके एक एक कऽ के हवालात में नहीं ठूसलियौ तऽ हमरो नाम देखिए। ललिया नी ओ यानी तू हमरा सब थाना एक के कारण तू पूरा परिवार के फंसावेला चाहे छे एहिना नहीं छोड़े वाला छियै तोरा सबके जहन बंगला हमरा जीवन में नहीं रहलै तऽ तोरो सबके एक एक के हवालात में नहीं घुसलियौ तऽ हमरो नाम ललिया नी अच्छा। छोड़े वाला नहीं छियौ यानी तू मंगला जिंदा न रहलै त तू त तू कहला बचबे मार सब पूरा छीनी तू के। हट जो ना तू कहला रहबे छौ जो ना रहते बांस ना बजते बौसरी चल कलेश से खत्म हो